देखू न लड़का के तो लागी जूता तो ल लेलिए हमरा इहे ने समझ में अबे है लड़का के जूता हेतै कि नहीं हेतै बाबूजी अहाँ के टेंशन लै छी देखियौ हमर भाई ही ना हाँ। हमर वाला जूता पहन लिए हाँ। अपना नाप के जूता ले लिया तो ओकरा भऽ जेतै हाँ भऽ जेतै हाँ बाबूजी चल तब कोनो बात नहीं भऽ गेलै तऽ भऽ गेलै यै अये कनिया लागी चुनरी लेलियै या ए भगवान चुनरी हम लेबै कि उ सब लेतै गे माय गे बिसरा गेलियै आब केना होतै अच्छा कोनो बात नहीं अते सामान तऽ किनबे के लिए एगो चुनरी के बात है वो हम अपने किन लेबै हाँ हाँ तू सब टेंशन नहीं ला बउआ हे सामाने एते लेलियै ने से घोल मला गेलियै लिए लागी हम तऽ लऽ लेती हम सब की भा जाए के लेकिन कम सामान थोड़ा किने बेसी किन लीजिए बाबूजी हाँ कर देरी होई जल्दी जाए पड़ती घरे विधि व्यवहार सब करऽ पड़ती ने हाँ तो चला ना जाए छियै जे विधि व्यवहार होतै से तऽ करबे करी पड़तै ने यै कते घूमि के जाबी एना कऽ के शॉर्टकट रास्ता में ये चौड़िया वहाँ चलि जेथिन तऽ नीक रहतियै ई बात तऽ ठीके कहलियै हाँ बाबू हे हमरा सबके बेसी घुमान भऽ जेतै की एहि दिन हमसब सोझे चलि जेबै अच्छा तऽ ठीक है तऽ जा ना हे, तऽ सुन ना एगो बात जाइ से पहिले सुन ला ना हाँ। कहलिए अपन अपन कपड़ा तऽ अपने साइड लऽ जाइ छ हाँ तऽ सिया के जे हिसाब से बिल हेतै ने उ बिल हमरा पठा देब घरे हम अपन बिल अहाँके घरे पठा कोई बात नहीं वही सब ला ना छोट छिन बात लागी दिक्कत नहीं करबे हमसब अच्छा ठीक है होतै बाबू, लू तऽ प्रणाम जाय। प्रणाम प्रणाम बढ़िया से जायब हेतै, हेतै। आ चलि जायब तऽ एक बार फोन कऽ देब हेतै। हाँ चल देखा कनिया लड़का के भैया कते बढ़िया है अब लड़का के भैया बढ़िया है तो लड़को तो बढ़िया हेतै आ बाबूजी अपन अंशा भेजाई से नहीं। हमहूँ तऽ सोना सन के पुतोहु ओकरा दे रहल छी ने लेकिन जे बात कह कनिया ओकरा दुनू के जोड़ी राम सीता जकाँ रहती हाँ हाँ बाबू हे बिहान हल्दी है अपने बाते में लपटेने छथिन चलू ना जल्दी चलो जल्दी चलो चलो काल्हि हल्दी है ने हाँ, बढ़िआँ से रहब बहुते जल्दी बारात लऽ कऽ अबै छी चल यै धरू सामान सब जल्दी हाँ बहुत प्यास लगी भैया पानी पिया हाँ कपड़ा सब सब किना गेला हाँ सब किना गेल आ हमरा ला सरवानी लेलहक कि ना हाँ रौ लेलू आ सरवानी सरवानी हल्ला केहन कलर है ए की बात लबरा अखनते से कनिया जोरे बतियाइ छियै नहि ओ फोन केने छै भऽ गेलै पानी लाउ ने कनिका हैया दै छी माथा धीप गेल ई सब धरू ने सामान सब नीक से राखू पहिले बियाह शादी घर में सामान के देख आ सुन ने मुखिया जी के काट देलहक सबके दऽ देले हे बौआ तू बहरा के टेंशन नहीं ले हम सब चीज ओरियान कऽ लेने छी नीक से हाँ तू खाली अपना पर ध्यान दे आ कतौ जगह ले घूम ना तो टंगरी तोड़ देबो भैया कतौ नहीं जेबै आगे माई हरा दिहार दिया दुबी पातरना आगे माई हरा दिहार दिया दुबी पातरना गै बाबा के नहीं बोलेबी तू सब कैला हरदी नहीं लगेती बाबा घसन कहिया बाबा मर्द भऽ के पति के हरदी लगतिया बेटी के आये भौजी तो हरदी नहीं लगैते बाबू लगैती हरदी हम जाइ छी बजा के लाबऽ जो ना बजा के लइहो बुढ़बा भगो मारे खरपटा है थोड़बे एती हरदी लगबा लागी गै दीदी तू नहीं जानी छी अखन तऽ मर्दबो और लगबी हरदी जो न फुआ दैया कोन जमाना चलि अलै त लगबै थोड़तै लेकिन बाबू नहीं लगैती बाबू मारे बदमाशी अपने वाह वाह बेटी बियाह में कते खर्चा है 2 लाख रुपया लेलिए फटलहवा से 2 लाख रुपया लेलिए गरचुन्नी से की करू बहुत कर्जा भऽ जाए बेटी बियाह में हम खार बात कोनो नहीं बाबू हाँ चला त कतऽ हम चलिए अंगना में चला ना गे हम अंगना में कथी करत जिए चला ना हल्दी नहीं लगैबो अंशा के केहन बात कर मौगी में हर वाला है वो मौगी सब करते काम कि हम जाकर का बउआ के हल्दी लगा दिए बाऊ हो आजकल के जमाना में बाबू सब लगबै ही हल्दी चला नहीं हम नहीं चबे लगबै बाबू चला ना केहन बात कर छी हमरा सबके जमाना में सब चलबो नहीं कर छलै आब कोन जमाना चलल सब मर्दो जाके हल्दी लगेतै तू पहले चला ना अच्छा ठीक है अच्छा आइए भौजी एकटा बात कहू तऽ हाँ, कह ना। अहाँ हौसली केला नहि पेरै छलियै अंशा बड भारी लगी देखो न ताहि दुआरे भारी लगी है ई। शादी ब्याह के घर में किया नहीं पेरी आरो पेरी दे रही है हाँ हाँ पेन लेली अहाँ कहलिए तऽ हम पेन लेली कते भौजी। मुँह खिला गेल यहाँ नहीं पहना भौसले त हमरा दू ना हमर मुंह खुल्ला रही हम कुछ ले ला तैयारी रही छियै हमर हौसले अहाँके नहि अटत ढिमकी कला नहीं अटतै चला लगावा लावा ही हल्दी गो कनिया तोरा दिमाग ने हाँ कत्ता देखलो मरद आबि के हल्दी लगबे हे हौ बाबू छोट बेटी के बियाह छो त नखरा नहीं कर हमरा सबके बियाह में त नहिए लगैला अब एकरा में त लगा दो हां लगबा न या है ई सब नहीं मानल के तोरा तो माने के चाही ने। बाबूजी आ बेटी सबके बात राखि दो न त की करिए कनिया, हल्दी लगबे में लाजो लगी। लगबा ना सोने कटोरा में जाइ छियै। बुढ़बा कते लजाई है देखी न। अहाँ सब नया पर रीत बनेलियै। अच्छा हौ गाओ गीत गाओ बुआ गीत गाओ। गो माई। सोने कटोरा में आनन बाजन, सोने कटोरा में आजन बाजन, सोने कटोरा करुआ तेल या पटन लागी रहे। जोगाड़ कहुना लगवा पड़ती है। आगे माई मोटकी भौजी हरदी लगाबै है ना, आगे माई बड़की भौजी हरदी लगाबै है ना। बड़ चिकन बड़ चिकन अहिना करे जाय जाओ। ये के छी यहाँ केना आगा में आबि के बैस रहलियै या? भौजी अहाँ नहीं रखे कोई हा? के दैया नहीं चिन्है छी हम, के भेलियै अपने? कैला ओते परिचय पात करै छी हमरा से? अहाँ सब अपन काम करू ना। एलिया गीत गावला तऽ गीत गाबि कऽ जाय। तऽ के छियै से तऽ कहि दियौ, चिन्ह नहि जानियो अहाँके केना एलो बैसल जा? देखो शंका उपशंका अहाँ सब नहीं करे जाय जाओ। हम लड़का पस छी, लड़का के पीयूसी लगबी। हाँ पीसी? हाँ। आइया हमसा अहाँके तऽ लड़का से बातचीत होइया, कहलक जे हमर फुआ जाय वाला है? हमरा नहीं कहलक कको। बाप रे बा, यहाँ सब अरे गोल फचका कर जी, कथी पूछा के बात है? आब नहीं कहने से बात केला बजै छी? तऽ बिना कहने कोनो जानकारी के अहाँ चलि एलियै तऽ खोजबीन नहीं करियै? देखियौ हमरा सबके विध है, जखन लड़की के जे हरदी लगै है 2 दिन पहिले है लड़का गाँव से कोई आदमी आयल देखलक सुनलक। तहिना हम पीयूसी भेलियै तऽ एलियै एहिठमा 2 दिना रहबै तब बियाह करबे के। देख कनिया बड़ सुंदर है हमरा भतीजा के। तऽ ओहिठाम से हमरा सबके खबर कऽ दीते नहीं जे फुआ जाय है? अहाँ भात ला झोंकै छी नहीं खाय भात। बाप रे बा, कतऽ गेलै घर के गार्जियन? गार्जियन से बतियाइ हम बजाओ। कथी ला घर में ओते हल्ला होइ ए अपने छी? हाँ। नमस्कार। नमस्कार। अपने के भेलियै? हम भेलियै लड़का के पीयूसी छियै। अच्छा पीयूसी छियै। हे तोरा सबके दिमाग नहीं ओकर संस्कार नहीं हो। जब लड़का के पीयूसी है घर में अपना घर में तो बैठे लागी स्वागत स्वागत तो करे के चाहिए। अहाँ से हम अकेले में कनिका बतियाए। अकेले में? हाँ। हमरा से? हाँ। अच्छा ठीक है, कोनो बात नहीं बतिया तक। ओहुना तऽ समधिए भेली ना। हाँ। कनिका बात करू। अच्छा ठीक है क्या? बाप रे बाप, बड़ ढिठगर पीसी बुझाइ छु गे बौआ। केना मौगी भऽ के बियाह से पहिने तऽ एलो चलि आयल है। कते हट्टा कट्टा लगे है। हाँ जो भने ओहन ससारतौ। लड़का बड़ नीक बड़ मानते अनसा के से नहीं कहियो बौआ। से तऽ है। मन थाकि गेल हम। भैया हाँ कनि ढौआ धऽ तऽ। ढौआ? हाँ। कथी करबै ढौआ? हौ बियाह शादी वाला घर है, हमरा जेब में एकोटा रुपया नहीं। दऽ न जाइ छी साथी सबके कार्ड दियला तऽ पैसा चाही न जेबी में। अरे कार्ड नहीं छी बटने? कहाँ देने छी ककरो। अच्छा ले तू भौजी से पैसा मांग ली है हाँ। आ तू साइकिल लके चल जो। साइकिल लके जेबै? ये कतऽ अच्छा, जाय के ठीक। बात होई है? ई कही कार्ड पर गाबऽ जबे आ मोटरसाइकिल लगे तऽ हमरा दोसर जगह जाइके है। छोड़ू बात सब। देख छियै कनिया के सोना इहे ल रहि गेल है, अगतिये जाके दऽ देबी तब ने नीक रहतै। उहे कहै छी हम सोना पुगा के हम तोरा ससुरारि से आ तू साइकिल लके चल जो, अपना गाँव के बात है ना। अच्छा हेतै ला तू जा। कार्डे दिअ के बात है तऽ कोनो छोरा के कहि देबै लू। ओहू से सनका है बताओ ना दी देलकी है कोनो पेपर सब में प्लास्टिक पेपर नहीं तऽ छोटका झोरा घर में मारे रही, एकोटा झोरा भी नहीं निकले। है हम निकली छी एकरा पैसा दऽ देबै के। होतै आ हे जल्दी आब काम है बहुते बात। हाँ, हाँ। में समझे अहाँ ओहो बात नहीं बुझै छियै? आँय बुझलियै महिला सब नहीं बुझै है, लेकिन अहाँ तऽ मरद छी पढ़ल लिखल छी। हम तऽ बुझै छी एकटा बात अहाँके नहि पता यऽ, महिला सबके कम दिमाग है। हाँ हमरा सबके गाँव में नियम है, जे लड़का के बियाह होइ है ओकर पीयूसी जे है से लड़की वाला घर पर 2 दिन पहिले चलि जाइ। से बात से विध करल हम एली। अब अहाँ के घर में अपना बेटी के की दै छियै, सोना दै छियै कि चानी दै छियै, हर एक चीज हमरा देखल सुनल रहतै तब ने अपना गौआ के स्वागत अपनो हम कऽ सकै छी। अच्छा ठीक है अहाँ टेंशन नहीं लू, चलू हम अभी तऽ अपना घर। हाँ समझाओ, हमरा बजै तऽ नीमन नहीं लगै। समझाओ कनि। आउ ने समझा दै छियै। ई भेलै ने बात मनुख वाला। भौजी लेकिन ई रसम हमरा नहीं बढ़िया लगे अगाड़ी से आके बैस जीती तऽ नहि सब चीज देखते विचारते ओहिठाम जते कह केना चीज हे कथी तू सब घर पर चकर छी आय घर में जते सामान बियाह के शादी के किनाल है सब चीज लड़का पीयूसी के दिखा दही गौरव गहना हाँ गौरव गहना आयो उहो रेशम में है हाँ रेशम है हमरा गांव के देख तू सब ने का मुंह लगा आ मुंह लगल हम पिटे पिटबो सब के है, बेटी है? हाँ बेटी एगो ई बेटी है आ एगो ई बेटी है इहो बेटिए है आ उ पोती भेले आ उ पुतो पुतो अच्छा एकटा गीत गा दियौ अच्छा ठीक है कोनो बात नहीं अच्छा, लो। गाड़ी देबै के तऽ हम बाहर जाइ छी तनिका बाहरो के काम धाम देखऽ पड़े है। ठीक है ठीक है जा आ जब रसम में चले एली तऽ गीत नाद भऽ जाय कैला नहीं अपन पुतहु है भतीज पुतहु है हाँ, हाँ, हाँ तऽ कैला ने गाय लेकिन देखै छी तीनू बहिनी में ये दोनों शांत बुझाइ आ टर टर बजै छी अहाँ ससुरा में बास होइया बढ़िया से ये तो बास नहीं होती ससुरा में अच्छा ठीक है झगड़ा नहीं करो गीत गाओ आज जानकपुर में मारबा बड़ा सोहावन लागे आज जानकपुर में मारबा बड़ा सोहावन लागे सीता के चढ़ला हरा दिया मन भावन लागे जार सामान सब देखाउ न कथी कथी देबै हमरा पुतोह के से सब देखायब न आ पहिरती तऽ नहि देखबै ओहिमे हमर गांव के बरियाती अतै तऽ ओकरा सेवा सुश्रूषा में हमहूँ देखबै ने कोई जे अंगुरी उठौतै बेटी वाला के तऽ हम कहबै ने हम 2 दिन 3 दिन से अछि।